तरकारी लऽ कऽ एलहुँ बेचा गाम घर, तरकारी लिअ 30 रुपैए। तरकारी लऽ कऽ एलहुँ बेचा गाम घर, तरकारी लिअ 30 रुपैए, 30 रुपैए, हाँ हाँ 30 रुपैए। हरा हरा सब्जी लिअ 30 रुपैए। ये दीदी बहिन सब हरा हरा साग सब्जी ले जा जा, बाजार से सुविस्ता। ये लटछिलकी कतऽ घुसल जाइ छी, नहि लैके ये? 30 रुपैए है, बाजार से सस्ता सुविस्ता। लैके नहि मोन आ दान मोला के चलि गेल। कह तऽ हरा हरा साग सब्जी ले जा जाओ ये दीदी बहिन सब, हाट बाजार से सस्ता सुविस्ता। ये गोरकी पतरकी सब ले जाय जाओ, ले जाय जाओ, गाम में लऽ कऽ चलि एली हरा हरा साग सब्जी, ओहो 30 रुपैए। ले जाय जाओ, ले जाय जाओ, ये हरा हरा साग सब्जी ले जाय जाओ। तरकारी लिया तरकारी ये दीदी बहन। ये दीदी, तरकारी नहीं लेके या? ओ, तुम हाँ। कैसी हो सब्जी वाली, ठीक ठाक हो हम ना? बड़ नीक छी मालकिनी, अहाँ ठीक छी ना? हाँ, हम ठीक है। साग साग सब्जी नहीं लेके या? हाँ, लेना तो था। अहाँ सब नहीं लेबै तऽ फेर हम केकरा से बेचबै, कहू तऽ? गेदया गेदया। अरे देखियौ। तुमको तो हम बोलते रहते हैं, कथी? क्यों नहीं आती हो सब्जी लेकर आ? अरे आबिते रहै छी, लेकिन की कहू, जाइते जाइते बिका जाइते, ओतऽ तक पहुँच नहि पाबै छी अहाँके घर तक। की लेबै, कहू तऽ? गोभी बेचै ला। कैसे है? 30 रुपए कहलक तऽ। अच्छा ठीक है, 2 किलो गोभी दे दो। 2 किलो? हाँ। तऽ उ धरै की छी, उठाउ ने, ले पकड़ू। अरे तराजू से तोल कर दोगी ना? मैडम, तौलल छै, पहिले से जोखी के लेने छियै। हाँ, 3टा फूल गोभी छै ने? हाँ। 3 किलो छै आ 3 गो पत्ता गोभी, ओहो 3 किलो, आ 3 किलो बैगन छै, 1 किलो टमाटर। हाँ, 10 किलो सब्जी लऽ कऽ कहलकै हमर मर्दबा, जो तू बेची आग, ओना तो बेसी भारी हमरा माथा पर नहि अच्छा उठबल ठीक होइए। है, पैसा लो। हाँ, पैसा दे। 100 रुपया लो और पैसा काट कर दो। 100 रुपया? हाँ। अच्छा, पैसा पैसा काटि कऽ 2 किलो देलियै गोभी, 100 रुपया देलकै, कए गो रुपया हमर होतै? 30 30, पहिले 1 किलोके जोड़ दे। 30 रुपया काटि कऽ कते रुपया होतै? कते रुपया बुझे पड़े है? 70 गो रुपया होतै। मैडमके बुझे मैडम। हाँ। पैसा काटि के दै छी हम अहाँके। दो ना, काट कर दे ना। हाँ हाँ हाँ। क्या हुआ, खुला पैसा नहीं है? हाँ छै, ई 50 गो रुपया भेलै, 10 गो या 10 गो। हाँ, ई लिअ पैसा, हम जाइ छी। की हमरा बेचऽके गाम घरमे घुमि घुमि कऽ, बुझलहुँ? सब तरकारी सब अभी छैहे, सबटा तरकारी बेच कऽ हमरा जाय पड़तै। की कहै छी अहाँ? गे माय, गे माय, आह, तरकारी ले जा जेबै ये। कैसी औरत है, लग रही है पढ़ी लिखी नहीं है क्या? अरे 2 किलो गोभी लिए हैं तो 60 रुपया काट कर 40 रुपया घुरा कर देती और मुझे 70 रुपया दे दी है। मेरा ही फायदा हुआ। मैं जा रही हूँ, 2 किलो गोभी भी ले ली और 70 गो रुपया भी ले ली, मजा आ गया। गेतैया गेतैया, हम कोनो ठकेल गए बुझो, हम नफे में छी। जाय दे, तरकारी लेबै ये। लोक कहै छै सरकारी काज, सरकारी काज। आइ नाम के लिए वार्ड नंबर हम छी आइ, लेकिन काज के लिए कुछो नहीं। बुझ, 1500 2000 रुपया दरमाहा यऽ, ओहिसँ की होइवला छै? ओहिसँ पेट भरतै? तै सोचि के अपन कनिया के तरकारी के बिजनेस खोलि देने छी आ गाँवे गाँवे ओ बेचारी जाइ है कन बेच आबै है। लेकिन तेहन कनिया मिल गेल मूर्ख चौपाट, कहियो के तऽ सोलहनिये बुरा के चलि आबैया। ए वार्ड नंबर, मर भाई के हारा संग चारू, की बात छै? ई की बात छै हरा संग? हम हरा संग छी? हे भाई, जतरा पहाड़ तू टोकि देले हमरा। हाय, अखन हम जा रहल छलहुँ ब्लॉक आ तब तू टोकि देले हमरा। ब्लॉक जाइ छी तऽ एहि पर कनि साइन कऽ दियौ। साइन कऽ दिए? हाँ। मर भाई, हर हमेशा तू, तोरा से हम साइन नहीं करबो, नहीं करबो हम साइन। किया ने साइन करबै? नहीं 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 नहीं। जितबै छियै कथी लए? वोट दै छियै से। कथी है? आँय? तोरा आर से पैसा मांगे छियो से पैसा देबे नहीं करै छै आ झूठो के साइन करवा लै छै आ चलि जाइ छै। आँय? कोन चीज में लिखल छै सब घूस लऽ के काम हेतै से कहू। रो बौआ, आँय? रे तू सब बात नहीं बुझबीही। आँय रे, झूठो के हम नाम के लिए छी वार्ड नंबर, हाँ। लेकिन काज के कुछो नहीं। आँय, आ 1500 2000 रुपया दरमाहा मिलैया, ओहिसँ पेट भरे वाला छै? अरे पहिले जमाना छलै कि घोटाला कऽ दै छलै कोनो चीज तऽ ओहिमे फायदा होइ छल, लेकिन आब तऽ ओहन फायदा होइ नहि यऽ। की कहै छै? आँय, तऽ तोरे तोरे आर से ने हम 250 रुपैआ 400 रुपैआ ठकबो, तकर बादे ने हम ओहिसँ पेट अरे भरबो। तुरी के जनते से ठकबै दू चारि सए आँय मामूली कनि साइन कऽ देबै तै ने। तो बौआ तू सब नहीं देबही तो हमरा के देतै? आँय? अहाँ सब सरकार भर से रहबै, सरकार भाई कोनो महीना दै है कोनो महीना नहीं दै है, तो हमरा ओहिसे पेट भरतै, दिन दुनिया चलतै, पर परिवार है कि नहीं? अब भाई तू यहाँ सब दै छह तो ओहिसे हमरा दिन दुनिया चलैया। उ सब हम नहि ऊपर बालिए बुझब। कमाई हमरा होइया, नहीं तऽ नहीं, दरमाहा से तऽ कोनो पेटे भरे वाला नहीं छै। उ सब हम नहि बुझब, मगर हमर साइन कऽ दियौ एहिपर, हमरा जरूरत काम यऽ। एहि पर हम साइन करबौ? हाँ। ई कागज पर हम केना साइन करबै? मुखिया जी के साइन तऽ मांगि रहल हो, तऽ हमर साइन तू झूठे के मांगे छै? जो एहिमे केना वार्ड करबौ? नंबर के करे के नियम छै। नहीं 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 नहीं, जो हे देखा, हे देखा, फेर हमरा ठोठिया। मुखिया जी से बात कर लिया, आगे बहुत बात अगर खराब हो मुखिया जाए। जी हमरा कहते साइन कऽ देलिया तऽ हम साइन कऽ देबो। जो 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 जो, फेर हमरा मूड नहि खराब करू। अरे जो ना, मूड तो हमरा कथी अपना अहाँ खराब करै करै छियै? छै। भोरे भोरे तू आबि गेला कहाँ कहाँ? हमरा जरूरत काम यऽ। तऽ 200 रुपया ला, हम कऽ कथी? दै छियौ अखन। पाइ दऽ के तऽ हम नहि करब। तऽ नहि देबै तऽ जो जो, जकरा लग जाइके होतौ तकरा। से हम कहि दै छी, बादमे अहाँके किछु जो। हैत आ तब पता चलायब अहाँके। बात करैया। से देख लेबै अहाँ। गप आँय? आय। आँय? भाई उ चक्का जका जे चलै छी। नहि। भाई तोरा आगे नहि ताकि होइयौ? ओ ओकरा देखऽ लगलियै या। तरकारी बेचली आइ? हाँ। अच्छा ठीक छै। आ, कहलहुँ की? सबटा तरकारी बिक गेलै? अरे या देख। कहलहुँ आँय? पैसा दियौ तऽ ब्लॉक जाइ छियै। हम ब्लॉक? तरकारी सब बिकल ना? हाँ यौ। अच्छा अच्छा, लौ पाइ लौ, लौ कनि ब्लॉक जाइ छी, भाड़ा किराया नहि यऽ हमरा जरमे, अहेँके इंतजार करै छलहुँ। आशा बट ई अहाँ देने छलियै 10 रुपया से वाला अपना मेला है, एतऽ के बिकेले। मरबै अइ गे, एक पथिया तरकारी देने छलियौ, 100 रुपैआ तू हमरा पकड़ा रहल छै? हाँ। मरबै, एतबे रुपैआ के बिकलौ? हाँ यौ, 2 गो फूल कोबी बिक गेलै और? और छिट्टे छै, देखै छी ने, वाह, 3 गो पत्ता गोभी छिट्टे छै, बैगन छिट्टे छै 3 किलो, 2टा पत्ता गोभी बिकलै 2 किलो। ओ 2 किलो बिकलो? हाँ। और खुला रुपैआ देने छलियौ से की केले? 10 रुपैआ हैया छै। 10 रुपैआ आ देने छलियौ? नहि, ऊ पैसा दऽ देलियै हम। अइ गे तोरा देखियौ। 80 रुपैआ देने छलियौ ने खुला? हाँ। तऽ की केलही? देखियौ, हमरा से एगो मैडम जी हाँ। 2 किलो कोबी लेलखिन। ई फूल गोभी? फूल कोबी। कै रुपया हाँ। देलही? 30 रुपये। 30 रुपया? हाँ। चल, हाँ हाँ। 30 रुपये देलियै। हाँ, हाँ। तऽ 2 किलो फूल कोबी लऽ कऽ हमरा 100 रुपया देलकै। 100 रुपया मतलब? हाँ। ई रुपया देलकै? हाँ देलखिन। अच्छा, हाँ। हाँ। तऽ ओकरा हम कते देलियै? 50 में 20 फेंट देलियै तऽ 70, हाँ 70 रुपया हुनका देलियै। पर भाई अइ गे, 2 किलो कोबी बेचली आ 70 गो रुपया वापसो कऽ देलही? हाँ। जो भाई, अइ गे, कोबी कै रुपया देलही से? 30 रुपये। 30 रुपया देलही ना? हाँ। तऽ 30 रुपया से जोड़ी के 2 किलो के कै रुपया भेलै? 30 रुपया काटि कऽ यानी कि एहि 25 टका में से 20 रुपया बचल। गे दाय गे दाय, हमरा माय बच्चा में कहै छलै बेटी तू पढ़ पढ़, लेकिन हम किताब जन्ना में घुसिया के चलि जाइ छली छोरी सब साथे किती किती खेलेला। वएह के नतीजा है कि आब हम रोज ठकाइ छियै। मुखिया जी। हाँ, के छा? आबै छियौ, के छियै? नहि पर साइन कऽ दियौ मुखिया जी। रे बताब, भऽ गेल हन, भोरे भोरे मुँह उठा के चलि आबै छै, साइन कऽ दिअ, जो आदमी मरल। हम बता भऽ गेलै कि अहाँ बता भऽ गेलियै से कहू। एक नंबर के हरा संग चाह रहे, हम बता छी? अहाँ हरासन छी, हम नहि छी हरासन। अहाँके वोट देलहुँ किया? इएह दुआरे, हरासन कहै दुआरे। रे तू वोट देली तऽ एहसान कऽ देलहिन कि तोरे वोट से हम जीतलियौ हन, से कहो ने। फेर सपोर्ट करियौ ने यौ। कथी support अहाँ सबके केलहुँ? भाई एते घूमै छलहुँ गाँवे गाँवे, से की? एगो तोरे घूमनाहार से हम जीत गेलियै कि पूरा गांव के पंचायत के लोग छलै हमरा साथ में, आ पूरा पंचायत मिल के ना हमरा वोट देलकै रहे, तब ना हम जीतलियै। हम सबके जाके शिकायत कहब से कहि दै छी। कथी शिकायत करबी? कथी ने कहब यौ? हैं, की कहबी रे? कथी ने कहब, एगो साइन कहै छी करै लए, से ने करै छी। हम साइने कऽ हमरा औरो काम छै, ब्लॉक हम जाइ छली, भोरे भोरे हमरा टोकि देला तू। तऽ टोकब ने केना? वार्ड नंबर लग जाइ छी तऽ वार्ड नंबर के भेजै अहाँ लग, वार्ड नंबर घूस मांगै छै। रे, 400 रुपया घूस मांगै छलै। चारि इएह सब सिखबै छियै वार्ड नंबर के? रे तू भांग खा के एला हन कि हम सिखाबै छियै रौ? हाँ, कौन है? तऽ के सिखबै छै? अहेँके हैंड में रहै छै वार्ड नंबर है। देख बौआ, ई जे कागजी का, काम सब हो जाए, ओहिमे कुछ पैसा लागै छै, बुझलियै ने? आगे देबै तब जाके कुछ काम हेतौ। अरे बिना बात तोरी के मुखिया जी से बात कहै छै। सब कहबै घुसखोर वाला काम करै छियै। आँय, कोनो होइ छै इंदिरे आवास ले अथिए होइ छै सेहो सबमे। तऽ बिना पैसा खेला खर्चा केले ही कुछ काम भऽ जाइ छै रे? हाँ, पैसा खर्चा करबी ही ने, अब मुँह उठा के चलि, मुखिया जी ई कऽ दिया, उ कऽ दिया। अरे, हर चीज में पैसा लागै छै। तऽ लागै छै तऽ बेटा, अहाँके सहयोग केलासँ की हमरा फायदा मिलै से कहू। तोरा सहयोग करा से हमरा की मिलत? हाँ? अहाँके तऽ पावर देलू, 5 साल के देलू पावर, तब की चाही अहाँके? तू हमरा पावर देला हन? तऽ तू जनता हमरा पावर देला हन सब कि support से सरकार देलकै हन पावर 5 साल के? ई सरकार दै छै कि जनता देलकै कि सरकार, बुझल आबैया पहिले? रो, हमरा तू सिखाबै छै? हमरा नहि बुझेला आबै ई छै। बुझि एना लिअ। मुखियागिरी करै छियै ई हम? बुझि लियौ, ब्लॉक में जायब नहि, हम हड़बड़ा देलू तऽ फेर कथी लए? की करबी ब्लॉक में? केकरा केकरा कहबी नहि? तकरा जा के के जब के कोटा वाला माइन होइ छै तकरे अफसर के कहि के नहि अहाँके अथी केलू तऽ फेर कथी लए? दुर्भाग, कोटा वाला के जाइ छै कहै ला, बुझे आब तऽ आबै हौ ने कोटा वाला के जाइ छै अहाँ कहै से ला। बेसी हमरा आबै छै यौ बुझल, कम नहि आबै छै। जो जो। ठीक छै, हम तऽ जा रहल छी, बादमे अहाँके बहुत महगा पड़ि जायत। हंगामा नहि कर हमरा दुआरी पे, घर पे आ। देख लेबै, बादमे महगा पड़ि जायत खूब। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हन मुखिया जी के भोट बेरमे जाइ छलै के पैरसँ पकड़ै लए, हँ हमरे भोट देब, आ जिता देलहुँ आ तब हमरा एखन दोगा रहल यऽ। बाप रे बाप, एहन मुखिया होबाक चाही? अखन हमरा गटियाबैए, तहस नहस देखा रहल यऽ। ई चिन्हलक नहि हमरा जनताके। जनता टाइट भऽ जेतै बका के, चलनाइ मुश्किल कऽ देतै एकरा, हर चीजमे फंसा देतै एकरा। गाय देख। हाँ। तरकारी के बिजनेस कऽ देलियौ तऽ तू ओकरा बुरा देले। आब तोरा कर्जा महाजन लऽ कऽ कटघारा खोलि देलियौ हन। हाँ। एकरा तू नहि बुरै है, बुझले? आ नहि यौ, हमरा बुझऽ आबै है। तोरी बहिनी, बुझा आबै हो? आँय, बुझा अयतौ तऽ तरकारी के बिजनेस तू हमरा बुरेबे करिते? आँय? ओ तऽ कखनो काल गलती सब भऽ जाइ छै, तऽ हमरा बुते की कथी कहै छी? गलती सब भऽ अच्छा, एहिमे केना केना की की करबै से हमरा एक बेर बुझा देतै कि फर्स्ट क्लास दोकान चलेबै हम। देखी। हाँ। सबटा हम समझा दै छियौ। ई जे देखै छी, एकरा तोरा 5 रुपया दै के हो। 5 रुपया? हाँ। हाँ। आ ई जे देखै छी टांगल, डालमोट है एमे। दालमोट। हाँ। हाँ। एकरा 2 रुपया दै के हो। 2 रुपये। हाँ, आ ई जे देखै छी, हाँ। छोटका वाला है ना? हाँ, छोटका। एकरा 1 रुपया दै के हो। ओ। आ ई किन्नी पला से कन, ओकरो 1 रुपया दै के हो। ओ। बुझले? हाँ। आ ई अंजलि जे हाँ, हाँ। एकरो 5 रुपया दै के है। हम बुझि गेलियै। बुझि गेली? बुझि गेलियै। भाई, एते जे बुझि जैते तऽ हम तऽ तरकारी के बिजनेस हमर बुड़बे नहि करिते। हमरा बुझऽ आबै है। कथी बुझाबै? अखने पूछू, अहाँ की पूछै छी? अच्छा, कह। हाँ। की केना है का? ई कै रुपये है? 1 रुपये आ 5 रुपये। 1 रुपये में चारि गो। बुझा बुझा गए गए, 5 रुपया वाला के कहै छी 1 रुपया में, आ 1 रुपया वाला के कहै छी 5 रुपया में। आ आ ई कहै छी 1 रुपया के चारि गो। तऽ बाप अच्छा। रे, तू तऽ अच्छा। ढेर बाई बुढ़े आ, और अहाँ हमर माथा नहि हड़बड़ाउ। अहाँ हमरा समझा दुआ चलि जाउ, हम फर्स्ट क्लास दोकान चलेबै। फेर से सुन ले। अच्छा। सुन ले। हाँ। ई वाला दै है के 1 रुपया में, बुझले? अच्छा, हाँ। आ ई वाला दी है तू 5 रुपया में। हाँ। आ ई 2 रुपया के एकेटा, बुझले? हाँ हाँ, बुझि गेलियै। आ ई बिस्कुट सब? आ 5 रुपये तू दी। अच्छा, हाँ। सलाफ 10 रुपये। अच्छा, भए गेलै, अहाँ जाउ ने आब। भऽ गेलै हाँ, ना? हमरा बुझबै, हम पढ़ल छी कि कोनो के मूर्ख छियै? बाप रे, बड़का बुझा आबै छौ, बुझा आबै छौ। अगर नहि बुझाबै छै तऽ अपने दोकान चला ने तऽ आँय। गे, हम एहि दुआरे नहि चलबै छी, दोकान पर बैसै लए चाहै छी कि हम देखी वार्ड नंबर छी आ हमरा तऽ ब्लॉक के दौड़ बढ़ा तब रहिते रहैया, ताहि दुआरे हम नहि बैस हाँ, पाबै तऽ छी जाउ ना, समय अहाँके नहि ब्लॉक मिलैए। जाइके होत, जाउ, निकलू। हाँ हाँ, से तऽ ब्लॉक जाइके यऽ। आ हे, हाँ। दोकान के बढ़िया जकाँ चलै है। हाँ यौ। बुझले? हमरा चलबाबै है। चलबाबै है। हाँ। ना। तरकारी देखियौ कते नीक सब बेच लै छलियै। बड़ तरकारी जे नीक जकाँ बेच लै छी तऽ हम तऽ बुड़बे नहि करिते हम। अब भऽ डुबा गेलै। देला सबटा लोट। तना ने मारू, जाओ। चलै छियौ। हाँ। हम ब्लॉक निकालबौ हम। गे दाइ गे, आ जा मोबाइल, हाँ, फोन करे ला देलकै। हाँ। सैया के उझलती से रतिया हवा लागल। कनिया छियै यै? आ। यै, अहाँके दोकान में एगो चीज हबे। कथी? ये गुड्डू बिस्कुट नहीं कहै छै, से वाला बिस्कुट बड़ा खाय के मन करैए ये कनिया, बड़ा बहुत दिन से लीलसा लागल यो। के है गुड्डू आ सौरभ हमरा दोकान में कहाँ बैठल छै देखियो तऽ रहती तऽ ओतै देखतियै ना है यहाँ केहन बात बजै छी सौरभ के आ पंकज के हम कहली गा हम का? कहै छी गुड्डू बिस्कुट यहाँ दोकान में है गा हाँ? देखियो हम नहि चिन्है छियै एहिमे जे है से अपने देख लिअ कनि कनिया हमरा बड़ा खाय के शौख लागल ये हे बुझलियै भगवान बुझलियै लेकिन हम नया नया दोकान खोलने छी ना ओते हमरा नहि बुझ आबै है एहिमे देखियौ ना हैत तऽ लऽ लिअ ना आ यहाँ के सिया नहीं देखा के गेल गा, ई गुड्डू बिस्कुट है या ई डिम लाइट बिस्कुट है या ई क्रीम लाइट बिस्कुट है से हमरा सब देखा देलकै लेकिन नया नया दोकान हुलबुला गेलै मन हमर ना तें दुआरे ओ, ताहि हाँ, दुआरे हाँ आ दोकान पर जे मर्दा आ मुनसा यहाँ के बैठा दैया उ कथी नाम है ओकर तब चूना लाल बौआ हाँ। से ओकरा मन में एको रति विचार नहीं लोगी है कोई लिया कथी लेबै कथी न लिअ हमरा गुड्डू बिस्कुट दिया ना देखियौ ने कोन छै गुड्डू गे मान हे कनिया हे नहीं है तोरा दोकान है गुड्डू बिस्कुट गुड्डू नहि छै नहीं छ तऽ सौरभो नहि होते है उ सरब आदमी के कैला नाम ले छ हम एते पागल भ गेली आय अच्छा तऽ की लेबै कहू की लेबै खाय के मन छले हमरा गुड्डू बिस्कुट आइ सपना में हम देखे छली गुड्डू जब बिस्कुट पहली बार हमर दुकान पे एलै हो तऽ कुछ ने कुछ तऽ खाय पड़त ने जे जे लैके अहाँ से लऽ लिअ ने गे केहन तोहर चसकल मन हौ आँय लगबे पुतहुआ केना हमरा देह में भिलै छै आ मूड़ी पर से साड़ी हटा ले छै लाज शरम एको रत्ती नहि होय गए छौरा मर्दवा के लाइन मारे ले दुकान में बैठ रहै छी तू एहि रास्ता पर आँय हँ। हम्म आ तऽ गुड्डू बिस्कुट नहि होता ई कै रुपये दै छै ई हाँ ई दोनों एक जगह है हाँ ई 5 रुपये, ई 1 रुपये। 1 रुपये दै छै गाय? हाँ, ई 1 रुपये, ई 5 रुपये। तऽ दे ने ओहिमे से हम खाउ एकटा। अच्छा, एमे से खेबै? हाँ। अच्छा, कोई बात नहीं, आ लिया। आइ ग आ तोर सैयो तोरा बारे में बड़ा तारीफ करैत रहियो कि हमर कनिया से बड़ बड़ा पढ़ल छियै हम। हाँ, कते बड़ पढ़ल छै गाय? एबीसीडी पास छियै। एबीसीडी पास पास छै? छियै। बाप रे बाप, तू तऽ बड़ा पढ़ल छही गय। हाँ। लगैया तू बकरियो चरा के खा लेबे। हाँ। हाँ। हमरा सब काम आबै है। सब काम? सब काम। बाथरूम उथरूम साफ कर ले छही? मर्दवा एक दिन बिस्तर पर झड़ा फिर देने। होय देने रहो। हाँ, देखी। धो देलिए। पेट जरैत होतै तऽ बहि गेल होतै। कथी करबै गे, हमरो दूल्हा जे तेहने है। आँय। नर्वस हाँ आ ओ। बड़ा सबदगर लगै है ना? है। कनिया कनिया कहै छथिन। हाँ। हमरा ई ससुर लगथिन कि साउस? आय, ई कहाँ के ली लबा चौगई? अभी तऽ जिभिया पकड़ के तरस लेबो अभी तऽ हम। पैसा आँय? दिअ, पैसा दिअ हम। पैसा दे तू, हमरा ई बात के जवाब दे पहिले। तू हमरा सासु- केना कहि देबै तऽ ससुर लगैया तऽ ससुर आ चाहे साउस। सासु माँ जे गोर हम मर्दावा छी। सासु माँ, गोर लागै छियनि। भऽ गेलनि, भऽ गेलनि, हँ, गलती भऽ गेलै। जुगे जुगे जी है, जहिया जहिया जी है तहिया तहिया लड़ एगो घर वाला छोड़ के दोसर सिया करिए। आब केहन आशीर्वाद दियौ? आँय, दोसर से हम किया करबै? पैसा देथुन ना मर्दबा, खोजतै पैसा हमरा से। गे सबर के मीठ मीठा फल होय से तोरा नहीं मालूम हो? दै छियौ ना। हो तानी के 1 रुपया के बदले 2 रुपया देथिन। दम दूसरी कहाँ के गे, पल्सर जकाँ मोटाइ छै। आँय? हिनका खाइ देखै छियै, हमरो शौख लागै छै। शौख लगा लिअ, सिया के घर घरारी बेच के केहन दोकान में लगा देतौ, लगा देतौ। आ ई कह तऽ कत के नियम है ई लाल या लिपस्टिक लगेनाइ? ई बेटी पुतोह के इएह लक्षण है ग गाय? आँय गे, हमरा आरके जवान छली ग तऽ हमरा आरके कोई देखे नहीं छल ग। गाँव में टोला पड़ोसा में चलै छली तऽ कहै छलै, देखियौ ओकर पुतोह कते सुंदर है, मिरचैया वाली। लोली लिपस्टिक नहि जे लगेबै तऽ हिनकर बेटा हमरा पुछबे नहि करतै। पूछबे नहीं करतौ कि हाईवे कात में दोकान हम खोल देना, एगो छोरा छोड़ के एगो सिया के लाइन मारै छी आ पूछबे नहीं करतै। आँय, आ तू खेलेगा हमरा में से तऽ हम केला दियौ तोरा पैसा? हम नहि, हम फाड़ि के खेलियै। आ हमरा में से नहीं खेलेगा एगो? नहि। तऽ एगो हमरो दे, ओहिमे से खाइ ले। लिए ने तऽ। हाँ, आ एकरो पैसा देबौ गाय? नहि। हाँ। दऽ दिअ पैसा, जाउ। जाओ, तोरा हम कपार पर भारी लगै छियौ से? जाओ। हमरा माथा बैठ छथिन से। माथा पर अभी तऽ कहि दै छियौ हम, धम दूसरी पल्सर कहाँ के नहीं तन। ला ना, खिया दै छियौ, ला ले, आ कर। नहि, आ कर ना। नहि, खिला दै छियौ। नहि, खिला नहि, खिला दै छियौ। नहि। खिला दै छियौ, ले ना, आ कर, आ कर, कैस के आ कर। आ सौ तीन कहाँ के नहीं तन गया। तू बड़ा हमरा चाल चल बेचा। पैसा लेबे? कथी के पैसा रे? कथी के पैसा लेबे? ओहि के, ओहि चिप्स के। देखिए, चिप्स देलियै हिनका ना, चिप्स के पैसा देथुन ना। पदन धन की के बेटी कहाँ के, चिप्स के पैसा ले छै। ए गे दे गे पैसा, 1 रुपया हमर, ओ चिप्स जे खेलियै से। ले धर। धम दूसरी कहाँ के, सौतिन के बेटी कहाँ के नहीं तन। आ ये तो बा त कोई दिन हमरा से मजाक नहीं कर ले एना। ई धोती खोल के, ओकर गायर खोल के हम बड़ा बेइज्जती करबो, कह दै छियौ कनिया। सौतीन कहाँ के कोई नहीं दाय तन के दाय लग में बैठ के खाइयो लेलक, कते गरिया के हमरा चलि गेल। कत 1 रुपया, हाँ 1 रुपया के हम बेच लेलियै, बेच लेलियै। मर्दबा कहीं होशियार नहीं है, लेकिन एगो 5 रुपया वाला हमहूँ खा लेलियै। की भऽ गेलै, खा लेलियै तऽ खा लेलियै, अपने दोकान तऽ छै। याय आय हम जा रहल छी कनी ब्लॉक। ब्लॉक? हाँ चल। ए बिकलै कि नहीं? अरे हम कोनो कथी छी पैसेंजर गाड़ी, हम एक्सप्रेस छियै। एक्सप्रेस? हाँ। ओ भाई तो बेच ली? हाँ। कौन बेच ली गई? हम ई ई वाला। हाँ एगो ई अपने खा लेली। अच्छा ई तू अपने खेला? हाँ। चल कम से कम 1 रुपया वाला खेला तो कम से कम 5 रुपया वाला तो बेच ले। ला पहला लाता ला मार भाई गई 1 रुपया है गए। हाँ। और पाए 1 रुपया दल के तो आगे 1 रुपया में हम ही कहली 1 रुपया 5 रुपये बुझ। हाँ 5 वाला अपने खेलिए, 1 वाला ओकरा देलिए। मार भाई 5 वाला दोसर के दे देली, आ 1 रुपया वाला तू अपने खेलही। आय? हाँ। यानी कि हम कथी छियै? गे तू तो महामूर्ख छे। मूर्ख? महामूर्ख छे। हमरा बुझे नहीं आवे है। 5 रुपया वाला तू दोसर के दे देली, आ 1 रुपया वाला नहीं तू खेली। आय तो तू हमरा 1 रुपया देलही। हमरा लगल 4 रुपया तो तू बुराइए देलही। हमरा लगल हम बड़ होशियार छी, 5 वाला खा के 1 वाला ओकरा दे देलिए। बाप रे बाप, तोरा बस के बात नहीं हो दुकान। आय? चल चल चल, यौ, चल, चल। दुकान चलेबै? नहीं, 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 दुकान नहीं। चला, हमरा घर में बैठल नहीं नीक लगै है। तू बकरी या चरिए भी? बकरी? हाँ, हाँ, हाँ। नहीं ना, नहीं। तू बकरी या चरबै लायक छै। एक काम करू। नहीं। अहाँ अपन प्रधानमंत्री के सीट छोड़ दू, हमरा प्रधानमंत्री बना दू। मरबा एना में तो तू पंचायते के खा जेबही तू तो। अरे प्रधानमंत्री हमरा बनेबै त हम पंचायत किया खेबै, भात दाल खाइ छी घर में। चल, तोरा बस के बात दैया नहीं। गे, मन से 1 नंबर के। मूर्ख चौपाट चाहते यो। प्रधानमंत्री बनी से बन। अहाँ नहीं जुमबै, दुकान केना बंद होते? अहाँ नहीं जुमबै। हम जुम जेबै। आय। गई मियां गए, भन्ने, भन्ने सामान गिरले, जो। नहीं गिरती। चल, चल। मन से कहीं के देखो कते तोरा निक या दुकान बकरी चलबै। या हम तोरा से करिया। बकरी? हाँ, हाँ। गिदाय, गिदाय। अगर हम बकरी चरेबै चौरी में तो सब छोरा सब खिसिए तो। समिति छी ये। शाम में मिलते हैं। ये समिति। अच्छा साइन ठीक है, कर दियो। रखिए तो एक आदमी आए हैं मिलने के लिए, ठीक है। हाँ, ए पर थोड़ा साइन कर दीजिए। ए पर साइन कर दे। हाँ। क्या चीज का कागज है आपको पता है? साइन करवाने के 500 रुपया लेते हैं। आप सब ऐसा ही साइन हम नहीं करते हैं। आप सब ढाका बन गया, 500 रुपया लीजिएगा साइन करने के। आपको क्या हम मूर्ख नजर आ रहे हैं जो आप बदतमीजी की तरह बात कर रहे हैं? आपके पास तमीज नहीं है। आपको पास नहीं है तमीज। और समिति बनाए कथी के या घूस लेने के लिए? मतलब समिति से तुम इस तरह की बात करोगे? तुम्हारा कागज पत्र फाड़ के फेंक कागज देंगे फाड़, इधर आओ। कागज फाड़िएगा तो आपको का पूरा देह हाथ के फाड़ फूट देंगे। कागज तो महत्व है। हैं? समिति हो गया उससे बात नहीं बोलिए। बोलने का ठीक है आपको। आपको तो बिल्कुल भी तमीज नहीं है बोलने का। हमको आप हम- समिति के साथ कैसे पेश आ रहे हैं? आपको अकल है थोड़ा सा भी? आपको नकल है तो हमको छोड़िए, हम तो जनता है, हम तो कोई गलत बात तो जनता है तो कुछ भी कर लीजिएगा, कुछ भी कर लीजिएगा, आप कुछ भी कर लीजिएगा। हैं? आपने करेगा? नहीं करेंगे हम। पहले पैसा लाइए तब साइन करेंगे। फ्री का साइन नहीं होता है। देखिए। हर चीज में है पैसा लगता है। ऐसे नहीं मूर्ख चपाट नहीं बैठे हुए हैं जो फ्री में साइन करके आपको दे देंगे। हम तो पैसा देकर हम घूस देकर साइन करवाएंगे। तो घूस नहीं दीजिएगा तो गेट आउट हो यहाँ से। तो निकलिए। जिताते हैं क्या जनता सब? क्या जिताता है? घूस देने के लिए जिताता है। जब जिताना होता है तब हमको काम रहता है, आपको अभी ये काम नहीं है हमको। नहीं निकलिए यहाँ कोई काम में जाते थे पैर पकड़ने के लिए, वोट दीजिए वोट दीजिए। अभी जीत गए तो भैया कहता है पैसा नहीं। जब जरूरत रहता है तो गधा का भी बाप बनाना पड़ता है, समझे ना? साइन करिए पहले एक बार, हमको जरूरत काम है। अरे काम रहे या कुछ भी रहे, पैसा लेकर आइए तो साइन करेंगे, नहीं तो नहीं करेंगे। निकलिए यहाँ से। नहीं करेगा तो बाद में बहुत महंगा पड़ जाएगा आपको। अरे जाइए ना यहाँ से। कैसे कैसे लोग सब आ हम जाते हैं। कैसे कैसे आपको जब पूरा गांव में कह देंगे भैया घूस लेके कर रहा है थी। अरे जाइए ना, तो किसी पता को भी चलेगा कर दीजिएगा। कि बाकी। हमको किसी से डर नहीं लगता। ठीक है, ठीक पता है। नहीं कैसा कैसा लोग सब आ जाता है, कहीं भी बात करते रहते हैं तो डिस्टर्ब करने के लिए आ जाता है। टून के फोन टून तोरे लगा तोरा भरि जिंदगी तोरे चरबैत रहबो कहता। आय कते सुंदर हम तरकारी बेचैत रहै छी, लेकिन बाजार खसो हमर सिया तरकारी के व्यापारी छोड़ा देला, फिर दुकान खोल देला, ओहो ल से हटा देला। बोल तोरा बुते नहीं हे समझ, भौजी। तू मूर्ख छे। कहता। भौजी गोर लगते हैं। गोर लगे छी। गोर लगे हमरा छी। किया गोर लगे छै अहाँ सब? किया कि अहाँ वार्ड मेंबर के घर वाली छियै ते दुआरे। सम्मान तऽ अहाँके करे पड़त ना। अच्छा, सम्मान खुश रहू, खुश रहू। भौजी, आय। अहाँ खसी चरबै छियै? हाँ, खस्सी हम किनलिए, खस्सी हमरा मर्दवा किन बुझियौ, देलकै ना। बुझियौ, अहाँ जे है से वार्ड मेंबर के घर वाली भऽ कऽ खसी चरबै छियै, एको रति शोभा दैये? दूर, अहाँके मरद के तऽ एको रति हन गरान हेबे नहीं है जहाँ से खस्सी चराबे है चोरी में। आइये, अहाँ आँय? घर वाला के जब बुद्धि रहैत तऽ अहाँके ई सब करैये नहि दैत। आँय, कहू तऽ खसी चरबै ला केना भिड़ा देलक? ओहि दुआरे की कहै है बोल, तू मूर्ख छै बुझियो। एहिमे मूर्ख? हाँ। मूर्ख नहीं, अहाँके किया खसी चरेला भेज दे मालूम है? कैले? अपने तऽ ब्लॉक में देखै छी 10 गो मौगी लंग बैठ के हाँ हाँ रे ही रे हूँ रे करैत रहैया। मौगी लग में? हाँ। सही कहै छियै? समिति लगे आ जे समिति मौगी नहि है गाँव समिति के नहि है, अपना? गइते ओकरा रहै। लसैट के एकदम फुसुर फुसुर बतियाइत रहैया। गे my, गे my. खसी अहाँ जे है से बेच लिअ, बुझलियै? हाँ, आ सैह के अहूँ साथे जे घुमल है, घुरब एहि सैह के ताकि संग- अहूँ के जान पहचान, अहूँ के कोई सलामी ठोकत, गोर लगत, प्रणाम में? करत। हाँ, अहाँ छत्ता लेने जाब, अहाँ के साथ टुगुर टुगुर चलत। गे दैया, गे दैया। सोचियो। यानी कि मने के हमर सैह के रौदो नहि लगतै। रौदो नहीं लगत, आ जिधर बड़ से नीक जे आयत बात। गोरो लगत, प्रणामो गेताइ, करत, सब गेताइ। सामानो करत। हाँ, लेकिन बात ई है ना, खसी जे हम बेचबै तऽ लेतै के? ओकर हम लेबै। चिंता किया कर छी, हम दुनू लऽ लेब ना। हाँ। हाँ। वहाँ वाला पैसा है की और बात? कोनी मनी में नहीं बेचबे हम अपन टुन टुन फुन टुन टुन के। केते में? हमार घर वाला कहलकै कि 5000 में बेचिए, 5000 में। 5000 में? तऽ 5000 दै छी पाँच ने? हजार दै छी, चलू हटाओ। दै पाँच छी। हजार देबै? तऽ? तऽ दिया तऽ लऽ जाओ खसी। हैं? हाँ। ठीक है, मैं? हाँ। ए, दोस्त, हाँ, रस्सी दोस्त। पकड़, रस्सी पकड़। ला। पहिले पैसा दू। पैसा ए, गिन, पैसा केहन गिन। बात बाजै छी भौजी? हाँ, पहिले दै छी ने? पैसा, ए, पैसा गिन। पैसा अहाँके मोन बुझाइया नहि है हमरा ल? पैसा, पहिले ए, पैसा। देखियौ ने, देखियौ, ई भऽ गेल 1000, हाँ। हैं? नीक से गनियौ, 2000, हाँ। 3000, हाँ। 4000, हाँ। 5000। हाँ। हैं? दोसरे बेसिए पैसा है, ई हाँ, रख, ई 2000 ई रख। बेसी हो। हाँ, बेसी देखियौ, छलै। फेर से गिन लिया, 1000, 2000, 3000, 4000, पाँच। 5000। हाँ, रख। पूरे हमरा बुझाबै है, पाँच एक बेर गना दू। हाँ, गिन लिया। 1, हाँ। 2, हाँ। 3, हाँ। 4, 5। हाँ। लेकिन एहिमे चश्मा वाला के छथिन? इएह तऽ छथिन महात्मा गांधी, राष्ट्रीय पिता छथिन। राष्ट्रपिता। एकरा आ गोर लेकिन लागू। हमर दादाजी भेलखिन। हाँ, गोर हाँ, लागू। गोर लागू गोर एकरा। लागै छी बाबा, गोर लागै छी, गोर लागै छी। हे बाबा, हमरा घर वाला के सम्मान दिह, हमरा घर वाला के सम्मान दिह, हमरा बुद्धि दिह, बुद्धि दिह। भौजी, हाँ। गोर लाग के राखि बुद्धि लिअ, अहाँ हम घर जाइ पे छी देत खसी लऽ कऽ। अहाँके। जाइ छियै? हाँ, अच्छा, जाइ छी। ठीक, लऽ जाउ। दोस्त, जाउ, हाँ, जाउ। दोस्त, उठा, चल। कोरा में उठाना, जा, कोरा में उठाना, कोरा में चलै छी। कोरा में उठाना। जाउ, जाउ, जाउ। हाँ, ठीक है भौजी, है चलते हैं। चल, भाग लो, भाग। नकली पैसा धरा देलियै ओकरा, अपना आर खसी ठकि लेलियै। हमरा कहैत रहै छलै मनसा, तू मूर्ख छ, तोरा कुछो नहि बुझाबे, कुछो नहि बुझाबे। बुझऽ जे नहि हेतै तऽ 2000 कहै छलै मनसा खसी के दाम, हम 5000 में बेच देलियै। बुझऽ तऽ, अरे कि हमरा एहि पैसा में 8000 नफा भऽ गेलै ने। हाँ, जाइ छी से पैसा देबै तऽ मनसा खुश होतै, जाइते हमरा। हेलो, की कहलियै? फेर आइ ब्लॉक में मीटिंग छै? बाप के यलुआ, हम नहीं आबै वाला छी ब्लॉक में, बुझलहुँ कि नहीं? आइयो अहाँ सब एगो ढर्रा सीख लेलहुँ हन कि रोज रोज अहाँ सब कोन ने कोन दिन मीटिंग बैठबै छी, ओहिमे हमरा बजा लै छी, ओहिसँ हमरा दिन दुनिया चलत यौ? आँय, एहिसँ बढ़िआँ तऽ भाइ 10-20 गो माल जाल पोसि लेब तऽ 10-20 हजार रुपैआ कमायब। आँय, आ मीटिंगमे झूठोके बजा के अहाँ सब हमर समय बर्बाद कऽ दै छी। आइयो अहें सब कहियौ, वार्ड नंबरमे खड़ा भऽ कऽ की फायदा हमरा मिलल? किछु फायदा मिलल? अयो 1500 2000 रुपैआ दरमाहा मिलै छै, ओहिसँ पेट भरतै? आँय, महगाइके दुनिया चलि एलै, अहें कहियौ तऽ ओहिसँ केना हेतै? जब तक हम ऊपर बाइली नहि कमेबै तब तक केना हेतै? ताहि दुआरे हम नहि आयब मीटिंगमे। हम एहिसँ बढ़िआँ हैत वार्ड नंबरसँ इस्तीफा दऽ देब, बुझलहुँ? राखू फोन अहाँ सब। हर हमेशा खाली मीटिंग है, मीटिंग है, मीटिंग है, मीटिंग से तऽ हम अपने तंग तबाह भऽ जा, तंग किया छियै? हम आबि एलहुँ। गेलियै। हाँ। कहाँ से एलहुँ? हाँ, कहाँ से एलहुँ? हाँ, कहू ना कहाँ से? खस्सी बेच कऽ। खस्सी बेच कऽ? मरबै, खस्सी बेच देलियै ये? हाँ। मरबै, अहाँके तऽ हम भेजने छलहुँ चरबै लए ने, तऽ अहाँ बेच किया देलियै? ओनाहिते अहाँ ने बड बुझै छी, हम बड बुझै छी। की चाहै छी हमरा? की चाहै छी? घरमे बंद कऽ के राखू? हम मूर्ख छियै से समझै छी अहाँ? मूर्ख छी हम? लेकिन नहि, हमरा हर बात बुझऽ आबै है, हर चीज बुझै छी हम। हम नहि जानै छियै कि अहाँके उ समिति जे है तेकरा साथे की चक्कर चलै है। नहि बुझै छी हम हरदम बैठ कऽ पानी पूरी सब गोलगप्पा सब खियाबैत रहै छी हमरा बाजार में घुमा घुमा कऽ आँय ब्लॉक में जाइ छी 10 गो मौगी के साथे बैठल रहै छी अहाँ आँय गए गए ई सब बात के तोरा कहि देलको के के कहि कथी के देलको छी हम मूर्ख थोड़े ने से बुझल नहि हेतै पढ़ल लिखल छियै बाप के यल हुआ पढ़ल लिखल पढ़ल लिखल रहिता त एते हमरा दिन तरेगन नहीं गिने पड़ता बुझला चुप रहू अहाँ अपन करतूत छुपाबै छी ने बेसी बुझै पढ़ है के। कई पढ़ल लिखल या तरकारी के बिजनेस खोल देलियो सबटा के बुरा देलिया ओइ के हाँ? तकर बाद कटघारा खोल देलियो ओकरो बर्बाद कऽ देला तू हाँ? आ खस्सी आनि के देलियो कहलियो कि भाई एकरा आराम से तू पोस पाल आ 2-4 महीना के बाद बाहर हाँ। कई कनी तऽ 5000 में ओकरा बेच देबै अच्छा हाँ। तो हम सब दिन खसिया चढ़ाओ चोरी में ना वार्ड मेंबर के घर वाली बा हम खसिया चढ़ाओ ना बड़ मुँह चिक्कन तै द्वारा हम कहलिए अब हम खसी बेच देलिए अहीं के साथ रहबे पता है खसी कते में बेचली खसी बेचली तऽ कते में बेचली कत हमरा बुझो अबै छै बुझो अहाँ आबै तऽ कहै छलियै खसी 2000 के छै लेकिन पता है हम कते ने बेचलिए से कते में आ 5000 में 5000 में हाँ ओ भाई ई की बाजि रहल छै सही कहै छी 5000 में बेच देलही तब तऽ काबिल मौगी भऽ गेला गे पाँच देखियौ पाइ देखियौ हैया 5000 ई कोन पैसा है रे भाई बुझक भारतीय मनोरंजन बैंक आँय 5 कूपन अरे भाई ई सब की देखै छी गे ई तऽ बच्चा वाला पैसा है गे खेलौना वाला आँय है ई तऽ बच्चा वाला पाइ है गे ये अरे तोरा के दऽ देलको जकरा हाथे खसी बचलिया है ई क्या गो है 5 गो 5000 देखो हम गिन दै छी देखो पर भाई 1 2 3 हाँ। 4 आ 5 5000 पाँच हाँ। गे गे 50 टकिया है वो बच्चा वाला है कान ई तऽ खेलौना वाला पैसा है का आ तोरा ई पैसा दऽ के खसी लऽ के चलि गेलौ हाँ बाप रे बाप हम खुशी खुशी धो देलियै गे मौगी गे सबटा सत्यानाश कऽ के अयला हन सत्यानाश कऽ देला तू तऽ गे दैया गे दैया आदि के हम फेनो ठका गेलियै तऽ ठकेली नहि ठकेली नहि गे बात करै छै माय हमरा कहल 5000 रुपया लिया भौजी खसी दऽ दिअ आ खसी बेचल अपना स्या के साथ हम छत पकड़ कहा के स्या वार्ड मेंबर या बाप के आयल हुआ मूर्ख चपाट रहबा तऽ ठकेबे नहि करबा हर हमेशा ठकेबे नहि करबा कहे हमर माय बच्चा जे रहिए तो कहे हमर माय बेटी पढ़ ले पढ़ ले सासुर में काम देतो आगे जाकर नौकरी चाकरी भऽ जेतौ कोनो वैकेंसी निकलते भर दीहिन लेकिन हम नहीं पढ़लिए कहली की होते पढ़ के सासुर में जाकर चूल्हे फूक के तो है तो चूल्हा लग में की हम कॉपी आ कलम लगा बैठबै हम नहीं पढ़लिए कॉपी के फेंक दी जारन के घर में आ चल जे किति किति खेले लाते आके नतीजा है कुछ सब कोई ठेक को चल जाए हमरा उल्लू बना के हाँ ओनाहिते तू ठकाइत रहबे ताहि दुआरे आब तोरा हम कोनो नहि धंधा खोलि देबौ नहि कोनो दोकान दौरी खोलि देबौ नहि माल जाल कहबौ तोरा पोसै लए तू आराम से घर में चूल्ही फूकैत रहिया आब। आखिरी आखिरी मौका दियो नहीं, नहीं, आखिरी नहीं। मौका दियो एकटा दुकान खोल दे तकर बाद कोनो न पता या आई बेर ना हमरा जोरस खेल दियो नहीं पर साइन कऽ दो भैया मर भाई I hope तू तक ओहि दिन से तू साइने करवा रहल छ कागज पर हाँ साइन नहि भेल अखन कहाँ तक भेलै मारू भाई सही में भाई तूहो लेकिन तबाहे छ नहीं आँय। कथी के साइन करे भाव काम छै तोरा आइ हम पूरा कागते पर साइन कऽ दै छियह भरि जिंदगी तू अपन रहिया घुमैत रह कथी के है कन पेपर हो इंदिरा आवास वाला छै इंदिरा आवास वाला हाँ हाँ अच्छा ठीक है देखै छियै मरबै हो ई तऽ जमीन के कागज है हो जमीन के कागज है ई जमीन के छै हाँ हो जमीन के केबाला वाला कागज है कना तू कौन लयल है का कौन पे तोरा पेपर नहीं चिन्हल आबै हाँ पढ़ले नहि छै तऽ पेपर की औते चिन्ह आय हो तोरा इंदिरा आवास आ ई पहचान पत्र आ राशन कार्ड में तोरा फर्क नहीं बुझाइ छ से तू कौन कागज उठा के लऽ के चलि एलह तऽ पढ़ले नहि छै तऽ की बुझबै हम ओ, तोरी के नहीं तब सही में जा जाहि कागज पर तू साइन करे भाग हाँ। उ कागज खोज के नहीं आबा हम साइन कऽ देबा जा ठीक छै बाप रे बाप ई तऽ बस साफ अगर अहाँ से एक रत्ती बेसी पढ़ल जे रहती ना हमरा एबीसीडी पूरा जे अबितै तऽ प्रधानमंत्री हम ही बनतियै बाप के अलहुआ प्रधानमंत्री बनै लए जाय बात करैया तोरा एहन एहन के प्रधानमंत्री बनेतै तऽ भाई ओकरा तऽ सोधे के राखि लेतै देश के आँय, देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब पढ़ल में आ मूर्ख में की फर्क होइ है आँय, आइ जे हमर कनिया पढ़ल लिखल रहितै तऽ कतहु ठकैतै? कतहु नहि ठकैतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे बेटाके साथ साथ बेटियोके पढ़ायल करू, ताकि पढ़ल लिखल रहतै तऽ सासुरमे जायत तऽ सासुरमे कतहु ठकायत नहि, कोनो काम करत तऽ ठकायत नहि आ नहि कोइ ठकत, बुझलहुँ कि नहि? आ नहि तऽ मूर्ख चौपार रहत आ नहि तैँ ठकायत, जेनाकि हमर कनिया ठका जाइ छलै बेरी बेरी।